आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दोसर अध्याय के पद 17 के देखब। अब एकटा युवाक रूप में अहाँक सोच विचार की अछि, अहाँ अपन विचार कोन तरहक राखैत छी, अहाँक सोचबाक अछि जे अहाँ कोन तरहक मनुख छी। एकटा स्त्री जे अहाँक धरती पर अर्थात समाप्ति धरि साथ देबाक लेल तैयार छथि, अहाँक हृदयक लेल एकटा नमूनाक जकाँ लागि रहल छलहुँ हेँ, मुदा अहाँक कोन उद्देश्य अछि आ अहाँ कोन आधार पर अपन जिंदगीक आगाँ लऽ जा रहल छी? अहाँक हृदय में परमेश्वर के सेवा करबाक कोनो इच्छा अछि कि नहि? अब ई सबटा बात अहाँक विचार कऽ कऽ देखबाक अछि। बा एकटा विश्वासीक रूप में अहाँक ई करबाक अछि। अहाँक विचार और दर्शन अखन धरि गहीर नहि भेल अछि। जँ अहाँ एहि तरहक छी तऽ ओ सब भऽ सकैछ। अहाँ ओहि प्रकारक छी तऽ ओहि तरहक स्त्री अहाँक बेसी दूर धरि नुकसान लऽ करत, अर्थात बहुत दूर धरि अहाँक संगे अनुकरण नहि करती और अहाँक संगे नहि चलती। ओ अहाँक संगे खाली शादी के लाय लपस में रह कऽ लाय लपटा कऽ अहाँक विवाह के संबंध के स्थानांतरित कऽ देती और अहाँक जिंदगी खराब भऽ जायत। आ ठीक यह बात जे धियापुता छथि, जे पूत छथि, हुनको संगे लागू छनि, मुदा ओ सेहो बाद में तलाक लेबाक लेल आगाँ बढ़ता आ जिंदगी नरक भऽ जेतनि। हमरा सभक समस्त पश्चिमी देश में एहि तरहक स्मारक चिन्ह अछि, एहि तरहक स्मारिका अछि, जाय स्मारकक अगुआ अर्थात आगाँ मनुख लऽ जाइत छथि, अर्थात माता पिताक रूप में लोक देखैत छथि, किएक तऽ पश्चिमी देश में एहि तरहक विधा अखन बहुत बढ़ि गेल अछि। प्रभुक दास एकटा महान दास अपन गवाही में बता रहल छथि कि पश्चिमी देश में एहि तरहक बात खूब भऽ गेल अछि, अहाँक देश में बड कम अछि। ओ एकटा बड देखनौक स्त्री छली आ ओ एकटा सूरजक चिन्ह वाला मुकुटक कारण बहुत नीक झलकैत छली। ओ बड सुन्दर वस्त्रक धारण कयने छली। अहाँ जानब जे ओ नहि तऽ मनोमानसिकताक चिकित्सलन में आगाँ लऽ जाइत छली, मुदा नहि तऽ विवाहक सलाहक बाद आगाँ बढ़ैत छली। हुनका मन में इएह छनि कि अखन युवा छी, जतेक आनंद उठा सकैत छी ओतेक आनंद उठाउ। एहि प्रकारक लग में विवाहक संबंध विच्छेद भऽ जाइत अछि, किएक तऽ एहि तरहक संबंध बहुत गहीर नहि होइत अछि आ लोक रोज विवाह करैत छथि आ लोक रोज छोड़ैत छथि। एक गोटेक आ मनुखक अहाँ एहि बातक आजुक दिन में कहैत सुनैत होयब कि आजुक युग में विवाह एकटा फैशन भऽ गेल अछि, किएक तऽ जिंदगी बनेबाक लेल विवाह कोनो जरूरत नहि, ई तऽ जिंदगी में आनंद मनेबाक लेल अछि। विशेष कऽ कऽ मनुख विवाह के दैहिक आनंद सँ बेसी जोड़ैत छथि। ओ बाजली जे अहाँ आर ओ सीख गेली जे आदमी हुनका और खतरनाक बीच में ठाढ़ रहता। हुनका लग में बड अनुभव रहनि। जहन हुनका एहि तरहक लोकक बीच में लऽ गेलनि तहन ओ बेचैन अर्थात बेचैन भऽ गेली आ हुनक बेचैनी के कारण छलनि कि मनुख आजुक युग में कतेक खसल छथि। परमेश्वरक आत्मा विशेष कऽ कऽ जतेक लोक प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कयने छथि हुनका बताबैत छथि। अर्थात मलाकीक पोथी सँ हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि विवाह जे एकटा प्रेम संबंध के प्रगाढ़ता अछि, पराकाष्ठा अछि, तहन एहि प्रेम संबंध के पराकाष्ठा के नहि खसाबियौक, मुदा ओहि ठाम तकरा आगाँ बढ़ दियौक आर मजबूती प्रदान कर दियौक। हुनक विश्वासक ऊपर करियौक, संदेह व्यक्त नहि करऽ चाही। पति के पत्नी के ऊपर आर पत्नी के पति के ऊपर संदेह नहि व्यक्त करबाक अछि, मुदा एक दोसर गोटे के ऊपर विश्वासक साथ जिंदगी आगाँ बढ़ेबाक अछि। यह प्रेम संबंधक एकटा अमूल तथ्य थिक जे एहिठाम परमेश्वरक वचन में हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर विवाहक संस्थान के बड मजबूत संस्थान के रूप में आशीष देने छथि। जँ हमरा सब जानि बुझि कऽ एहि संस्थान के कमजोर कऽ रहल छी तऽ एहिमे प्रभु के कोनो दोष नहि छनि, एहिमे हमरे सब गोटे के दोख अछि। आर एहि बातक देखनाइ बड़ नीक भऽ जाइत अछि कि हमरा सब अपन जिंदगी के कोना लऽ जा रहल छी, अर्थात विश्लेषण करियौ। हम एहि बातक जानै छी जे केओ एहि तरह बाजि रहल छथि जे हे प्रचारक महोदय, हम ओहि तरहक लोक नहि छी, हम नालायक नहि छी वा हम नालायक नहि थिकहुँ हेँ। युवा मनुख जँ अहाँ छी और जँ अहाँ परमेश्वर सँ नहि डराइत छी तऽ हम बाजब कि अहाँ सँ सच में केओ दोसर नीक नहि छथि। अहाँ समाजक लेल एकटा नमूना भऽ गेल छी। समस्त युवती सँ हम बाजब कि अहूँ सब एहि तरहक प्रवृत्ति में स्वयं के आगाँ बढ़ाबियौक, जाहि सँ परमेश्वरक जे वास्तविक ने अछि पवित्र ओ अहाँक भेटेक और अहाँक हृदय के गहराई के और बेसी गहीर कऽ कऽ परमेश्वर आ हुनक वचन ओहिमे समा जायक। तकरा बाद जहन अहाँ प्रेम आर आगाँ बढ़ेबेक तहन लागत कि हाँ वस्तुतः विवाह रूपी संबंध कतेक ध्यान देबऽ जोग, कतेक पवित्र आ वस्तुतः आत्मिक आनंद के विभोर करऽवला अछि। मुदा हाँ, एक स्त्री अहाँक जिंदगी में आयत जे अहाँक पसंद करती। हाँ, परमेश्वर खास स्त्री के खास पुरुषक संगे आनैत छथि, सेहो बात सही थिक। किएक तऽ हमरा लोकनि कहैत छी कि जोड़ा परमेश्वरे बनाबैत छथि, मनुख नहि बनाबैत छथि। एकटा युवा स्त्री भने अहाँ से कहती, हम तऽ अपन नाम नक्शा पर सँ सुंदर राखने छी से हटा देब। अहाँक बाजब जे परमेश्वर नहि बजलाह जे अहाँ समस्त पुरुषक आकर्षित कऽ लेब, ई तऽ खाली पशु करैत छथि, अर्थात बिनु पौरुखक ई बात नहि भऽ सकैछ। किएक तऽ सब स्त्री सब पुरुष के नहि भाबि सकैत छनि आ नहि पुरुष सब स्त्री के, ई परस्पर अछि। मुदा परमेश्वरक महिमा सबके प्रभावित कऽ दैत अछि। परमेश्वरक वचन सबके हृदय में काज करैत अछि। परमेश्वरक वचन सबके हृदय में काज बहुतायत के साथ करैत अछि। अहाँक ओ पसंद करताह, अहाँ हुनक प्रेरणा बनि जायब। अहाँ हुनक ऊंचाई धरि लऽ जा सकलहुँ हैं। अहाँ घबरा कऽ निस्संदेह एहि काजक कऽ सकलहुँ हैं, मुदा नहि करब, किएक तऽ परमेश्वर ई बात करबाक लेल मना केने छथिन। आ एहि बात मे सँ प्रभावित भऽ सकैत छी, किएक तऽ मनुखक जहन मन युवावस्था मे रहैत छनि, हुनक मन कल्पना मे घुमैत फिरैत रहैत छनि। कल्पना मे नहि, मुदा वास्तविकता मे जियब, किएक तऽ प्रभुक वचन एहि बातक दिस इशारा करैत अछि। अहाँ शायद सोचैत होयब जे ई तऽ एकटा सिद्धांत अछि। अहाँ एहि विचारधाराक ऊपर विचार करैत होयब कि ई तऽ एकटा पवित्र पोथी मे लिखल गप अछि, किस्सा कहानी थिक। हमर प्रिय बंधु, हम बाजब कि बात ठीक नहि, मुदा पवित्र पोथी मे जतेक बात बताओल गेल अछि ओ सबटा सत्य पर आधारित अछि, सब सत्य अछि। जतेक सत्य जाहि काल मे लिखायल छल छलैक, आजुओक युग मे ओतबे सत्य अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर सदा कालक लेल एक समान छथि आ हुनक पवित्र वचन जे हमरा सभक सन्मुख मे अछि अखन प्रभु के दोसर स्वरूप मे विद्यमान छैक। हम अपन कार्यालय मे बैस कऽ एहि बातक देखैत छी, अर्थात पवित्र पोथी के देखैत छी, तऽ हमरा लागैत अछि कि पवित्र पोथी मनुख जाति के कतेक सकारात्मक विधाक दिस लऽ जाइत अछि, जाहि सँ हुनक विश्वास परमेश्वर मे बढ़ैक। प्रभु के एकटा महान दास अपन गवाही मे एहि बातक बाजैत छथि, ई हमर गवाही नहि अछि। आ जँ केओ अजीब वा खराब व्याख्यात्मक पोथी के लिखने छथि तऽ ओ हम बाजब कि ओहि पोथीके नहि पढ़ब, किएक तऽ ओहि पोथीके पढ़लासँ अहाँक मन विचलित भऽ जायत, शैतान अहाँक मनक कमजोर कऽ देत आ अहाँ ततेक अविश्वासी भऽ जायब, ततेक अहाँ दुखित भऽ जायब कि अहाँक विचारे नहि होइत कि अब की करब। मुदा प्रेम प्रसंग वाला मनुख छलाह आ जहन ओ अपना युवा काल मे आयल छलाह, ओतौ हुनका भेंट एकटा बड़ नामी धनिक आदमीक संगे भऽ गेल रहनि। ओ हुनका संगे प्रेम करऽ लागली आ एखनो ओ अपन पिताजीक सम्बन्ध सँ एहि बातक बतौली। तहन पिताजी हुनका सँ कहलनि आ प्रोत्साहित हुनका नहि कयलनि। ओ कहलनि कि नहि, हम तऽ प्रोत्साहन नहि देब, किएक तऽ जाहि तरह अहाँ प्रेम करबाक विषय मे हमरा बाजि रहलहुँ हेँ, ई सत्य अर्थ मे परमेश्वरक वचनक अनुसार नहि अछि। अहाँ हुनका संगे प्रेम करऽ लागलहुँ जिनका अहाँ नहि जानै छी, आ हुनका संगे अहाँ रहबाक इच्छा राखै छी जिनका अहाँ कहियो अपन जिंदगी मे नहि जानै छी। मुदा परमेश्वर जे अहाँके जानै छथि, जे परमेश्वर अहाँके जन्म देने छथि, जे परमेश्वर अहाँके बनौने छथि, अहाँ हुनका संगे रहैके इच्छा नहि राखैत छी। ई कतेक दुखद बात अछि। ओ एहि बातक उत्तर देलनि कि पहिने ओहि आदमीक परखियोक, जानियोक ओ केहन छथि, प्रभुक भय भक्ति मे छथि कि नहि, तकरा बादे विवाह सम्बन्ध मे अहाँ हुनका संगे जुड़ब, अनेरे नहि। ओ कतऽ जा रहल छथि अहाँ नहि जानै छी, ओ कतऽ के छथि अहाँ तकरो जानकारी अहाँके नहि अछि। एकटा संदर्भ मे, एकटा दृष्टांत मे, एकटा घटनाक्रम मे हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ जे प्रभुक एकटा महान दास अपन गवाही मे कहैत छथि। ओ अपन पतिक कारणे बड़ नामी भऽ गेलाह, किएक तऽ हुनक पत्नी हुनक प्रेरणाक स्रोत बनि गेल छली। ई घटनाक्रम सेहो बहुत ठाम आजुक युग मे देखल जाइत अछि। अहाँ बाजब जे हम खाली सिद्धांतक ऊपर बाजि रहल छी। कने ध्यान दियौक, अहाँक मन मे होयत जे हम खाली सिद्धांतक ऊपर गप कऽ रहलहुँ हेँ, मुदा हम एहिठाम सत्यक ऊपर बाजि रहल छी। ई कोनो सिद्धांत नहि अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल जीवित वचन अछि। परमेश्वर जीवित छथि, हुनक जीवित वचन अहाँक सन्मुख मे राखि रहलहुँ हेँ। अर्थात एहिमे एको रत्ती एम्हरका वा ओम्हरका मिलावट नहि अछि। एतुका वा ओतुका कोनो गप मिझौर कऽ कऽ अहाँक सन्मुख मे नहि राखि रहलहुँ हेँ, बड़ स्पष्ट अछि। अर्थात एकटा प्रेम प्रसंग छल किनका बीच मे, तऽ परमेश्वर आ हुनक धियापुताक बीच मे। हमरा सब गोटे हुनका संगे रहबाक अछि। हमरा सबक ओ स्नेही छथि, हमरा सब गोटे के हुनक स्नेह मे रहबाक अछि। इफिसियोक पोथी 5 अध्याय तकर 28 पद सँ लऽ कऽ 31 पद के जँ अहाँ देखबैक तऽ पायब एहि बातक ओतऽ बताओल गेल अछि। ई तऽ ओहि तरह उचित अछि जे पति अपन पत्नीक संगे अपन अपन देहिक समान प्रेम राखैक, आ जे अपन पत्नी सँ प्रेम राखैत छथि ओ अपना आप सँ प्रेम राखैत छथि। किएक तऽ केओ कहियो अपन देह सँ बैर नहि राखैत छथि, मुदा ओकर पालन पोषण करैत छथि, जेना मसीह कलीसियाक साथे करैत छथि। एहि दुआरे जे हमरा सब हुनक देहिक अंग थिकहुँ हेँ। एहि कारणे मनुख अपन माता पिता के छोड़ि कऽ अपन पत्नी सँ मिलल रहता आर ओ दोनों एक तन होइता। इफिसियोक पोथी 5 अध्याय तकर 28 पद सँ लऽ कऽ 31 पद में हमरा लोकनि ई बातक देखै छी। हव्वाक सृष्टिक एकटा सहपाठीक रूप में, सहायकक रूप में कयल गेल रहनि। एकटा एहन सहायक जे हुनका संगे फीट खाइत छलनि, जे आदमक लेल अर्थात एकटा सहायकक रूप में छलनि। ई बात पिता परमेश्वर बड़ अनोखा रीति सँ मनुख जातिक लेल अर्थात प्रथम आदमक संगे कयलथि। हुनका लग सँ ओ लऽ जावल गेल छलाह। ओ नीचा सँ नहि बनावल गेल छली जेनाकि पशु सब बनावल गेल रहैत। अर्थात हव्वाक सृष्टि पशुली सँ कयल गेल छलनि, जे मनुखक हृदयक नजदीक में होइत अछि। ओ सब जहिया धरि असगरी छलाह ओ सब पूरा नहि छलखिन, आ जहन ओ संगे रहऽ लगलाह ओ सब पूरा भऽ गेलाह। परमेश्वर अपन एहि अद्भुत सृष्टि के आदमक लग में लऽ अनने रहैत। ओ सहायक बनावल गेल छली। ओ आदमक एहि बातक लऽ कऽ पूरा कयने छली, किएक तो अपना आप में पूरा नहि छली। ओ हुनके लेल बनावल गेल छली। ओ कोनो एक्के भऽ गेली, अर्थात ओ दुनू मिल कऽ एक्के भऽ गेल छली। उत्पत्तिक पोथी 2 अध्याय तकर 23 पद आ 24 पद के कने देखियौक, ओतो एहि बातक बताल गेल अछि। आ तहन आदम कहलाह, अभी हमर हाड़ महक हाड़ आर हमर मौस महक मौस, एतद हिनक नाम नारी होइत, किएक तऽ अनेर सँ निकालल गेल छली। एहि कारणे पुरुख अपन पिता के छोड़ि कऽ अपन पत्नी सँ मिलल रहता आर एक्के देही बनल रहता। उत्पत्तिक पोथी 2 अध्याय तकर 23 पद आ 24 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ हमरा इतिहासक दिस जाय दिअ कने। एकटा किस्सा जे हमरा सर्वदा उत्तेजित कऽ दैत अछि, ई किस्सा हमरा लोकनि ओहि बातक दिस देखै छी। जहन एहि बातक पोथी हमरा लोकनि पढ़ै छी, अर्थात एकटा प्रेम वाला पोथीक देखै छी, ओ एकटा प्रेमक उदाहरणक रूप में प्रयोग कयने छथि। ओ किस्सा एकटा जवान ईर्ष्यालु के अछि। ओ कहैत छथि कि एकटा बड नीक आ बड नामी आ बुधियार शिक्षक और प्रचारक छलाह, आर हुनके कारणे विश्वविख्यात ओ विद्यालय में पढ़ाबैत छलखिन। मुदा कालांतर में हुनका अपन पत्नी सँ विच्छेद भऽ गेलनि आर दोनों बहुत दूर दूर रहऽ लगला। एहन विच्छेद नहि जे छोड़ि देने छलखिन, मुदा कोनो कारणे दोनों एक दोसर गोटे सँ अलग रहै छलखिन। आ हुनका दुनू के प्रेम संबंधक विषय में बहुत कम लोग जानै छलखिन। ओ अपन नामक बड़ लुका छुपा कऽ राखै छलखिन, लोक के नहि बताबै छलखिन। ओ अपन बातक एहिठाम कहै छथि। ओ एहिठाम एहि बातक बाजि रहल छथि आर ओहि बातक कहै छथि कि एक दोसर गोटे सँ ओ प्रेम करऽ लागली। हुनका दुनू के कलीसिया के विवाह करबाक लेल अनुमति नहि देलनि। एतद ओ सब अपन अपन एकटा दोस्तक सहायता सँ गुप्त रूप में विवाह कऽ लेने छलाह। आरो विश्वविद्यालय सँ में पढ़ाबैत छलाह, मुदा ई गुप्त बात फूटि गेलैक। जहन एकटा खवास एहि समस्याक बड़ आसानी सँ फोड़ि देलकनि आर हुनका एकटा आश्रम में जबरदस्ती लऽ गेलनि। मुदा एकटा बड़ मजबूत विचारक रूप में हमरा लोकनि ओहि बातक एहिठाम देखैत छी आ सीखैत छी। अध्ययनक काल में आबैत अछि आर एहिठाम एहि शताब्दी के उत्तरार्ध में ओ बड़ मजबूती के साथ प्रभु के वचनक प्रयास कऽ रहल छलाह। ओ बड़ अधिकारक साथ एहि बातक बाजि रहल छलाह जे वचनक अलावा आर दोसर कोनो उपाय बचबाक नहि अछि, अर्थात वचनक अलावा बचबाक दोसर कोनो उपाय नहि अछि। एतद हमरा लोकनि देखै छी कि मुदा प्रभुक वचनक बड़ सराहना करबाक अछि। ओ प्रभुक वचनक शिक्षा दैत छलाह, मुदा लोक हुनका नहि सराहबैत रहनि। आ जहन ओ मरणासन्न छलाह, 21 बरखक बाद हुनका हुनक प्रेमी सँ भेटबाक अवसर भेटलनि, अर्थात हुनका अवसर देवल गेलनि कि अहाँ भेंट कऽ सकै छी। ओ हुनका सँ भेंट करबाक लेल आयली। कलीसिया एहिठाम बड़ खराब काज केने छली। ओ हुनका एहिठाम अयबाक लेल आज्ञा नहि देने छली। ओ बाद में शायद कलीसिया के एहि बातक लिखबाक रहनि, अर्थात एहि बातक भेंट करबाक रहनि प्रदान हुनका कऽ देने रहैत। मुदा ई बात बहुत देरी के बाद संभव भेलैक, अर्थात तहन बहुत देरी भऽ चुकल रहैक। आब ओ मरणासन्न छलाह। ओ एकटा प्रार्थना कयने छल। ई शायद हुनका अर्थात हुनक आखिरी प्रार्थना रहनि। हुनक प्रार्थना कने देखियौ, किएक तऽ हम प्रार्थनेक द्वारा हुनक गवाही के अहाँक सन्मुख मानलहुँ। हुनक प्रार्थना एहि तरहक छलनि। ध्यान दियौ, ओ कहै छथि कि हे प्रभु, जहन आ जहिया अहाँके इच्छा भेल अहाँ हमरा दुनूके मिलेबाक अवसर प्रदान कयलहुँ आ हमरा दुनूके लेल अलग अलग कऽ देने छलहुँ, मुदा एहि बातक अहाँ पूरा होमऽ देलहुँ। एहि संसार सँ हमरा दुनूके अलग अलग करलाक बादो हमरा दुनूके स्वर्गमे एक ठाम जरूर जोर कऽ देब। आमीन। हमरा एहिठाम बाजऽ दिअ। अहाँ खूब नीक जकाँ बुझि गेल हेबै कि सत्य अर्थमे हिनका दोसर गोटे सँ अर्थात एक दोसर गोटे सँ प्रेम छलनि। ओ अपन आखिरी प्रार्थना में प्रभु से कहलनि कि प्रभु, भने हम एहि संसार में एक ठाम नीक रीति सँ सामाजिक कारणक लेल नहि रहि सकलहुँ, मुदा जहन हम अहाँक ओहिठाम आयब हमरा दुनू के अहाँ एके ठाम राखब। अर्थात हुनक विश्वास अपन प्रभुक संगे प्रगाढ़ रहनि आ हुनक विश्वासक प्रगाढ़ता में हुनक व्यक्तित्व निखरि कऽ आबैत छनि जे विश्वासक पराकाष्ठाक दिस लऽ जाइत अछि। अर्थात स्वर्ग धाम जाइत काल हुनका मन में विश्वास छलनि कि प्रभु हमरा एक दोसर गोटे के जरूर मिला देथिन। आखिरी पद में ओ कहैत छथि, ओ परिवार आ तकरा बाद ओहि तरहक लोक जे आजुक दिन में विवाह करैत छथि आ क्षणे भर के बाद किछु बरखक बाद तलाक दऽ दैत छथि, ओ पाप कऽ रहल छथि। एहिठाम मलाकीक पोथी एहि बातक संज्ञा दऽ रहल छथि कि एक प्रकारक व्यभिचार अछि, ई विवाह नहि अछि, किएक तऽ परमेश्वर नहि चाहैत छथि कि पति पत्नी अलग भऽ कऽ रहै। अर्थात एहन काज केनाइ वा एहि तरहक काज करऽवला परमेश्वर कहियो सराहना नहि करैत छथि। राष्ट्रक सेहो तोड़ि दैत अछि, किएक तऽ जहन प्रेम नहि रहत तहन राष्ट्र कमजोर भऽ जाइत अछि। न्यायक दिन नजीके अछि। अहाँ सब अपन अपन बात सँ यहोवा के उकता देलहुँ हेँ। एहिके बाद ओ पूछैत छी जे हम कोन बात सँ हुनका उकताबैत छियनि। एहिसँ जे अहाँ कहै छी जे केओ बुरा करैत छथि आओर ये बातक अहाँ हुनक नजरि मे निकालि दैत छी आर ओ एहन लोक सँ प्रसन्न रहैत छथि। आर ई जे न्यायी परमेश्वर कतऽ छथि? अहाँ स्वयं प्रश्न पूछैत छी कि न्यायी परमेश्वर कतऽ छथि? मलाकीक पोथी 2 अध्याय तकर 17 पद। अहाँ अपन वचन सँ परमेश्वरक चिंतित कऽ देलहुँ हेँ। हम मदद तऽ नहि कऽ रहलहुँ हेँ, मुदा हँसी कऽ रहलहुँ हेँ। परमेश्वर कहैत छथि जे हम ओहि पैघ प्रार्थना सँ तंग आबि गेल छी। परमेश्वर कहैत छै जे अहाँ तऽ एहि बातक आधो बातक नहि जानैत छी। परमेश्वर एहि तरहक राजनीतिक आराधना के पसंद नहि करैत छथि। एहिके बादो ओ बाजै छथि कि हम हुनका सभक चिंता राखैत छियनि। परमेश्वरक लगमे एहि सबटा कथाक उत्तर छनि, एहि सबटा बातक उत्तर छनि, एहि सबटा समस्याक उत्तर छनि। ओ हुनका सभक अलग कऽ कऽ ठाढ़ राखैत छथि। ओ जानैत छथिन कि हम सर्वोच्च न्यायी छी, हम परमेश्वर थिकहुँ हेँ, हमरा सँ केओ और मजबूत एहि संसार मे नहि छथि। अर्थात हुनक मजबूती के ठाम बताओल गेल अछि। मुदा ओ सब तऽ परमेश्वरक बातक बड अलग रीति सँ कऽ कऽ देखैत छथि, जिनका लग परमेश्वरक प्रेम नहि छनि, जिनका लग मे हुनक नेह नहि छनि। भजनकार एहि बातक बड स्पष्ट उत्तर दैत छथिन, किएक तो परमेश्वरक लग मे गेलाह। भजन 73 तकर 17 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। जाबे धरि हम ईश्वरक पवित्र स्थान में जाकऽ ओहि लोकक परिणामक विषय में नहि सोचलहुँ हेँ। भजनक पोथी तकर 73 भजन तकर 17 पद। हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एक बेर आर देखियौ। जाबे धरि हम ईश्वरक पवित्र स्थान में जाकऽ ओहि लोकक परिणामक विषय में नहि सोचलहुँ हेँ। अहाँ देखियौ, अहाँ हुनक तत्कालीन वर्तमानक देखै छी, मुदा ओ भविष्य में अहाँक लेल निहारि रहल छथि। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँक भविष्य नीक रहैक। अहाँ अपन वर्तमान के खाली देखैत छी आ ई बुझैत छी कि अहाँक आशीष नहि भेटा रहल अछि। हुनका सभक अनंत जिंदगी के विषय में इच्छा छनि। परमेश्वरक लग में अहाँक जिंदगी के लेल विशेष योजना छनि। हम अहाँक लेल बाजै छी, अहाँ स्वयं के छोट नहि बुझियौक। परमेश्वरक नजर में अहाँ बहुत पैघ छी, किएक तऽ परमेश्वरक वचनक आदर अहाँ कऽ रहलहुँ हेँ। ओ तऽ बड़ लगातार क्रमबद्धता में एहि बातक अहाँक लग में राखि रहल छथि। और प्राचीन इतिहासक एहि बात कहैत अछि, अर्थात प्राचीन इतिहास एहि बातक कहैत अछि। आर हमरा सभक युगानुग एहि बातक याद रखबाक अछि जाबे धरि हमरा सब एहि संसार में छी। जतेक लोग ईश्वरवादी छथि हुनका एहि विचारक ऊपर आस्था रखबाक छनि कि प्रभु जीवित छथि और हुनक वचन जीवित छनि आ जे किछु एहिमे लिखल गेल अछि ओ सबटा बात सत्य अछि। अब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। ई सुकनेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।